बाप रे, हमरो अभग दसे लिखायल अइ बुझाइया। आइ जे एक्सीडेंट केलहुँ हेँ, ओहि एक्सीडेंटमे तऽ हाथ टूटिए गेल। आ विद्यार्थियो सब हमर केहन अइ, पढ़ऽ कालमे सब साल साल पढ़ि लैए आ पाइ देबऽके नामे भागि जाइए। ताहिके किछु लओ कऽ अबितै से नहि। बाप रे, बड्ड गर्मी छै। पड़ि रहै छी कनिक देर हम। ए आ पड़ि रहै छी आ बड्ड गैस भऽ जाइ छै, की कहै छी। बाप रे, पढ़ऽ दिअ हमरा, बहुत गैस भऽ गेलै। अब एह, केना केना निकलै छै ने, पतो नहि चलैए। मास्टर साहेब, यौ मास्टर साहेब, कनी घर खोलू ने। के छ बौआ हौ? अरे हम छी सरोज भाई यौ। खोलै छियै, रुक एक मिनट। आब की गप छै हौ? मास्टर साहेब, ई केना भऽ गेल यौ? हमरा तऽ देखै छियै ओ फेकना छौड़ा कहलक तऽ एलहुँ हेँ। रे सार, सब देख कऽ बुझै छियौ मस्की मारै छै। चोरी के कहियो एक टका तऽ देले नहि, आइ हमर हाल समाचार बुझल है। बाज, की गप छौ? मास्टर साहेब, अहाँ तऽ अहिना बिदा जाइ छी। कहलहुँ तऽ देखियौ ने, अहाँ ले हम आइ दूध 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 ले लेलहुँ हेँ। भाई के दूध ले ले है रो? की गप छौ? ला देखियो, कथी के दूध छौ? मास्टर साहेब, ई महींस के दूध छै। एँ, ला देखियो रो, पीबऽ दे कनिक। रो, एकटा गप नहि बुझलियै, तू तऽ आइ तक एकटा चौबन्नी नहि देले, 4 साल पढ़ले तऽ ई आइ दूध लऽ कऽ केना आबि गेलै रो? मास्टर साहेब, बुझै नहि छियै, आइ ने आइ पप्पा ने मास्टर साहेब कहलकै ने से पप्पा ने मास्टर साहेब बकरी गाय महींस पप्पा ने मास्टर साहेब। बजबे की एते पढ़बे रे? हैं, बाज ने, की बात छै? पप्पा ने कहलकै जे ई दूध ब ब ब ब बजबे। बजै तऽ छियौ, ई दूध जे छै ने से बिल्ली चाटि गेलै। कहलकै की हेतौ ई दूध राखि कऽ, जे मास्टर के पियाबही। सार नहि तन हमरा की कहै छै अथी बिल्ली के ऐठ पियाबऽ ले ले फेक। मास्टर मास्टर, ई गुड़ गाड़ी के लिए मास्टर, मास्टर, आब आब हमर छोटका में झाड़ा फिरा खुला टाला का जेतै यौ। रौ सार, ई तऽ हमरो संग गुरबै कऽ गेल। बाप रे बाप।